जाइत जाइत अहाँके फेर साँझ पड़ि गेलै तऽ करसिया हइ कहि कऽ, करसिया एकटा ठाँव हइ जे हमर जीप लागि गेल। ओ खदियामे पानि सानी रहै ने। आब ओ जीप ठेलऽवला कोइ नहि, आ ओहिमे हमर बाबूजी छथिन, तकर बादमे हमरा भैयाके ससुर बुढ़बा बुढ़बा 3 4टा, एकटा श्याम डार साहब। आब केना कहियै जे अहाँ ठेलू अहाँ ठेलू, हम अपने उतरि कऽ फेर जीप ठेलली। अच्छा, पार केली, पूरा जे है से कपड़ा ई पूरा, हँ, ई थाल ताल सब पड़ि गेल। तकर बादमे फेर गेली तब बराती सब कोइ, तऽ स्वयंवरके टाइममे गेली तऽ देखै छी हमरा सबके चौकीपर लड़काके लड़कीके स्वयंवर करैके लेल चौकी स्टेज बनेने। जी जी। आ लीला करेला रामवरण जी सबके नीचामे कुर्सी रहलै। तऽ हम कहलियै हमर नेता रहतै नीचामे, हम रहब ऊपरी, ई सम्भव नहि है। सबके बराबर करू, एके नासे जे है से सबके कुर्सी धरू। आ चूँकि बिना दहेजके तकर बादमे जे है से तखनते जे है से ओ स्टेज बनल के सब हटबेलियै। स्टेज बनल हटवा कऽ नीचेमे कथी कहै छै स्वयंवर केलियै। तकर बादमे फेर देखै छी लाइट जखनते बढ़लै पूरा कपड़ा हमर थालोसँ। अच्छा, आ एकेटा पैंट शर्ट लऽ कऽ हम गेलै।